ललित जायसवाल के एकजुट भऽ सब कोई के एनडीए के मजबूत करे के छै। अच्छा, हम अपने सब मिथिलांचल में सीता माता के धरती पर छियै और अपना सब तऽ पहिले गरीब हो या अमीर, राजा हो या रंग, सबसे पहिले अतिथि के स्वागत कयल जाइ छै। जकरा 500 होइ छै 500, मखान से होइ छै मखान से। तऽ अपने सब सीता माता के धरती पर छियै तऽ हुनका चांदी के मुकुट से हम सोचलहुँ जे नहि, पान मखान से हम सब छियै, चांदी के मुकुट से हुनका अभिनंदन और स्वागत कयल जाय। हमको बुझेतनि जे हम मधुबनी के धरती पर आयल छी तऽ हमरा एहि तरहक स्वागत कयल गेल। सबसे पैघ बात सब आदमी के नमस्कार, प्रणाम, आपके धन्यवाद। अपने सब ने एनडीए के आयोजन में एलिए और एतऽ चारि चांद लगे सब मीडिया के चौथा स्तंभ छै और हमर मधुबनी के अपने से सब सम्मानित पत्रकार छियै जे आबि कऽ हमर के प्रोग्राम के सफल बनबै मे सेहो सहयोग के लिए। अपने जिला परिषद में पंडौल तकर बाद बीजेपी में लगातार अपने हर कार्यक्रम में पहुंचे छियै, की पंडौल से कोनो मधुबनी के विधानसभा के कोनो तैयारी की? सबसे पैघ बात हम पारिवारिक राजनीति करै नहि छियै। अहाँ सब जनता के आशीर्वाद छै और अहाँ सबके प्यार छै जे जनता हमरा चुनि कऽ बहुत कम उम्र में जिला पार्षद बनेलकै। फिर पार्टी के धन्यवाद जे हम उपाध्यक्ष उम्मीदवार बनेलकै जिला परिषद के और लगातार कार्यक्रम में उपस्थित रहै छै। कहता पार्टी के कार्यकर्ता छै ओ दायित्व बनै छै जे अपन पार्टी के जे कोनो भी प्रोग्राम है ओकरा सफल बनाबी और ताहिमे जोश के साथ बनाबी। कहीं ना कहीं क्या हम मधुबनी मिथिलांचल में छियै, मिथिलांचल के पहले अतिथि देवो बाबा के लेल जानल जाइ छै। ताहिमे प्रदेश के पांचों अध्यक्ष, माननीय मंत्री, विधायक, सांसद उपस्थित छलखिन तऽ ओहिमे सब आदमी आ गेलियै, सब आदमी मिलके आगे सफल बनबै के कोशिश केलियै। ललित जायसवाल के एकजुट भऽ सब कोई के एनडीए के मजबूत करे के छै। अच्छा, हम अपने सब मिथिलांचल में सीता माता के धरती पर छियै और अपना सब तऽ पहिले गरीब हो या अमीर, राजा हो या रंग, सबसे पहिले अतिथि के स्वागत कयल जाइ छै। जकरा 500 होइ छै 500, मखान से होइ छै मखान से। तऽ अपने सब सीता माता के धरती पर छियै तऽ हुनका चांदी के मुकुट से हम सोचलहुँ जे नहि, पान मखान से हम सब छियै, चांदी के मुकुट से हुनका अभिनंदन और स्वागत कयल जाय। हमको बुझेतनि जे हम मधुबनी के धरती पर आयल छी तऽ हमरा एहि तरहक स्वागत कयल गेल। चांदी के मुकुट बहुत पैघ लागै छलैया, अपन कोन सा छलैया? चांदी के मुकुट सबके सामने छै, ओ फर्स्टे से छलैया, तऽ दोसर जगह से आयल नहि छलैया और ओ अपन मन के दिल के बात छै, कोनो एहन बात नहि छै। हमरा इच्छा भेल जे हुनका स्वागत के लेल, अभिनंदन के लेल मुकुट के बनायल जाय, तऽ ओ हम बना के हुनका स्वागत के लेल। ऐसा लागि रहल छै जे 25 के तैयारी चलि रहल छै? नहि, 25 तऽ चलिए रहल छै और तैयारी एनडीए के चलिए रहल छै। 8टा सीट ऑलरेडी एनडीए लग छै, 2टा सीट बचल छै। तेकरे हमरा सबके पार्टी के माननीय प्रदेश अध्यक्ष, माननीय मंत्री महोदय, माननीय मोदी जी के, अमित शाह जी के आदेश छनि जे जेहो सीट बचल छै पूरा बिहार में ओकरा 225 पर लऽ चलू, मधुबनी के 10 के 10 पर लऽ चलू। ताहिमे मैदान में छियै, आब किछु कहि नहि सकै छी की भऽ सकै छै और जे हेतै ओ अहाँ सबके सामने में रहतै। जाइत जाइत पूरा जिलावासी के की संदेश देबऽ चाहै छी? जिलावासी के इएह संदेश देबऽ चाहि रहल छियनि जे एनडीए के आइ बैठक भेलै और जोश के साथ, उत्साह के साथ सब सफल बनेलखिन और एहिके लेल हम धन्यवाद देबऽ चाहै छी। साथ साथ हम मधुबनी विधानसभा वासी के सेहो धन्यवाद देबऽ चाहै छियनि जे जोश के साथ, ऊर्जा के साथ और पूरा जज्बा के साथ आयोजन में एलखिन और एकरा उत्साह बढ़ेलखिन और आयोजन के सफल बना रहल छथिन। पीछा अहाँ भीड़ देख रहल छियै, एखन मंच चलिए रहल छै, भाषण चलिए रहल छै, अहाँ भीड़ देख लियौ जे आयोजन पूरा सफल छै। किया तऽ जे इंडी गठबंधन छै अहाँ देख लेलियै जे दिल्ली में सुपड़ा साफ भऽ गेलै, खुद सीएम, पूर्व सीएम, वर्तमान सीएम सेहो शायद हारि गेलथि हँ, बाकी कोनो सीट रहि नहि गेल छै तऽ दिल्ली चलि गेलै। आब बिहार के पूर्णतः वापिस रिपीट करे के बारी छै और मधुबनी विधानसभा जाहिमे हमसब छियै ओकरो जे छै स्थिति बहुत दयनीय छै। हमरा सबके पार्टी के आदेश छै जे ओकरा केओ युवा और बढ़िया नेता आबे, ओकर नेतृत्व करे और मजबूती से जनता के बीच में रहे। ये पैराशूट वाला उम्मीदवार नहीं चाहिए जे पटना दिल्ली से बैस कऽ विधानसभा चले। बहुत बहुत धन्यवाद।